ए कोना गेलो हे सप्तारी वाली वीरपुर वाली ए, लोक सबके भए गेलै सौंसे गाम गोवर्धन गोहालीमे जाके सब कोइ दए देलकै 12 बजे नम्बर पड़ै छै ओकरा हमरा टा भेलो नहि छै मरियाना बनै है। कथी कथी कहै छथिन माय? कथी कहै छै माय? देखा के सौंसे गाम भए गेलै। हैया गोबर ले, गोवर्धन बना ओहिठिना चल। माय गे, गन्हाय है उ। गन्हाय छै? ए, ई तऽ देवता भेलै गोवर्धन, तऽ गन्हाय छै केना के? आब गुहो मुत कहिया से देवता हुए लागल? ई नहि बाजत न कुछो से कुछो। गुह मुत करै छै। गाय के गु छियै न? नहि, गाय के गोबर छै। हँ, तऽ कथी होइ छै? गोवर्धन पूजा हेतै माल जाल छोटकी के छियै। हैया न सुन, माय कथी कहै छ? हँ माँ, बनतै तऽ ई कोन देवता छै से कहबा? कोन? दानो बिहारि जे उठै छै, घर दुआर के उनटा दै छै, बाँस गाछी के उनटा दै छै, लोक के उड़ा दै छै, से गोवर्धन के पूजा छियै ई। ए, तब जाउ ने तऽ बनाउ ने, गल खराब छथिन, जाउ। भले बना के जो सब ने हमही बनेबा। हमरा नहि होइ छै माय यै। ओकरा बड़ छोटकी के गाँव में ओकरा भैंस राखना छै, ओकरे होइत हेतै बनायल। ए, छोटकी बीरपुर वाली। छोटकी, आबो ने ये तऽ। कथी माय यै? हाँ, कनिया ये न सुन न, की कहै छै माय कहलकै की से गोवर्धन पूजा छै, जा अथी बनाबो हैया ले गोवर्धन के पूजा। गोवर्धन? हाँ। माय, एगो जेना कहियो बाजल हम देखने रही ने गे, माय बाप के भैंस माल रहो ने गोहाली दुआरि के। गोवर्धन पूजा जकरा घर अंगना रहै छै, माल जाल रहै छै, बकरी पशु रहै छै, धिया पुता रहै छै, जकरा सब करै छै गोवर्धन ए, पूजा। पागल छियै? उ तऽ दोसर पाबनि होइ छै जाहिमे रंग लगबै छै, हुरी बसात कथी कहै छियै? हुरी अरे बाली तेरी गई। वाला में। आइ हु काल्हि गोवर्धन हुरी पूजा छै। कए के पर्वत उठेने रहै ने हाँ, कृष्ण हाँ, हम भगवान। कहै छी ने छोटकी के होइ छै। होइ छै। हाँ, जा बनाब जा। हले जो बना केना के बनबै छै? जो बना के गोबर नना एली। जा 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 गाय के बना। गोबर, गाय के गोबर। मनुष्य के गोबर नहि छै, तोरा जी उड़ै छौ। कथी लए नहि हेतौ? कोढ़नी सब नहीं जान गए। हमरो नहि होइ। मुस्कुलही सब मरि जेबै केना के तोरा के पर पाबनि करबी? माय बना ले। अपने बना लो। है बे, पानी देखा हुर हुर गु गिरै कथी छै। छियै? धान कुटे वाला मशीन जे हुर हुर खसै छै। माय ये। चल ए, चले चल चल देखा देबो। माय, हम भनसा करू जाओ। नहीं, चल आइ देखा नहि हेतै देबो। भनसा, आइ पहिले उ पूजा ओतऽ हेतै तब भनसा। ओतऽ चलन, तोरा आबै छै ने कनि कनि, माइयो के सिखा। कथी हमरा नहि आबै छै? चल चल तऽ, सुन के हुनका नीक लगै छै ठुनबी भए देखै गेल ने, छै। एकोटा कोनो काम माय, ठठुनबी सब हैया, ए ए ठठरी एतऽ या ने एतऽ ठठरी। ले, हम गीत गाबै छियो। हाँ, गा। राजा जनक जी। ए बियाह होइ छै, बियाह छियै, बियाह के गीत गाबै गोवर्धन छी। पूजा छै। गोवर्धन पूजा छै, देखी केना के बनबै छै, सीख। सिखैत जल गठुरी से कोनो जोखरा का नहि उ छै। रसगुल्ला छियै। काम कने काज का दुश्मन अनाज के देख ले माय के नीक से माय बनबै। ये, ई तऽ पूरी पाति देलखिन। तो ही पाइप देली। नहि, बड़ी। हाँ, बड़ी जे अथी माय छै सिरुआ पाबनि मे न। हाँ, बड़का बड़का राइते के दए देने छै बेसन फूलै माय लए। रे, गोबर का सेंट के एते नीक छै। जेहन बोली छौ खाउ ने तऽ। गम गम करे आय गोबर ये गमकै छै, गाय के छी। माय ये, माय। ए, पूजा करे कला वाला नहीं करते कोई भी। बैठल रह चुपचाप बैठना, सटका ला दे एकटा कोइ रे। भभकै छै बड़ा ई चक देखी चक माय। चक चक करै छै। आ गे जनरेटर कतऽ गेलो गे? माय ये, माय। हे गे बागे दीदी, ई केहन बनबै छै जेना धिया पुता लोक के मरि गेल छै पिठिया देने जनरेटर रहै छी छै। रे। आइये पिठिया बनबै छै भूत वाला। हेलो, हाँ हाँ, कथी बोले? अइया गोवर्धन पूजा करे छै घर में। अरे ये उ तऽ अथी बनि गेलै जे बाड़ी और में कौआ और हाँ हाँ, ले ले ले। पुतला। हाँ, उहे। नहीं हे, नहीं बुझबी ओते रात ए, देखैत आलसो रही। संत वाला बात नहीं बस से कह कथी दे। कर छी के? गोवर्धन के पूजा। केकर फोन रहो रे? हे बे ले, ई तऽ सेम टू सेम चुड़ैल बनि गेलै। क्या के हाथ टांग दै छै टेर घोचका 5टा पलिया मारि उंगरी देने है, छै। 12 बजे छी सीखी ना। गे। 5टा उंगरी है ओ छै। कहियो न सिखतो गे। माय ये, माय, भूत भूत ये दे दे डॉक्टर के माय। गोवर्धन पूजा छै, 12टा बात बजे छी। ये दे दे नो है। अगे भेर से से अंगना में करैत रही पूजा सब के नहीं गे। ज्ञान गेलियै माय बाप के देखना रहै कि नहि देखना रहै। आइए बुआ, गोवर्धन पूजा ओ की कहै छै गाय ये माय के बैसू जे ना। रंग है से पूजा छियै? हाँ ये। ये तब तऽ हम रंग घोरि के माय ये आ सबके सिंग में ए सौंसे बना लेबही कि देबही दुनू टा के बने? बनेतौ आबो। ना, देखा दै छियै, एकटा आओर बनबऽ खबरदार पड़तै। दुनू के नाम नहि ले। हुर्रा हुर्री कहै छै ने भैया गो। उर्रा उर्री। हाँ, आए हेतै से। उर्रा उर्री। उ बनाउ ने तब ने कहब। हुरा उड़री ने हुरा हुरी। एगो कहै छै उर्रा उर्रा उर्री। देखी तऽ कहै छै उड़रा उड़री। सब लकने हुर्रा रे तो। हुर्री छियै आइ, हुर्रा। हुरिया हुरिया हुरिया। माल जाल जे पाहुर लेतै, पहलवानी हेतै फील्ड मे। ये माय भैंस सब आ पहलवानियो लै छै, हम तऽ लोक लै के छै ने, सुनने भैंस रहियै। पाहुर मारै छै ने। ओकर माय गे बाबू- माय जनमे तोरा कते दिना भेलो भेला। हाँ। आ जकर भैंस पाहुर मारतै, कहै छलै की आब ओहि ओकर बाप? भैंस वाला के हमर बेटी एस एल सी गमछी करबै। लए लेतै, मुल्का दाम दक्षिणा आइ मांगतै, जकर भैंस आइ पाहुर मारतै। माय सुगर के मारि दै माय छै। पाहुर के मतलब? हुर्रा हुर्री। सिंह लऽ कऽ हुरा लै छै। पाहुर मारतै भैंस पाहुर के मतलब भेला उर्रा उर्री। माय अभी कहल के राइट। अखनी कहलकै। अभी। उड़रा उड़ने ने पाहुर के मतलब भेलै। ये ना नहि, ई सरियो के लिए क्या टा अंगुरी मूर्ख के गली छा, में। मूर्ख के गली में कतनो के क्या टा समझाउ, अंगुरी ओहिने दे। ओहिने रह, छोड़ि दियौ अहाँ। आ अपना कहिया से काबिल भए गेलै। सोझ हम भए कऽ सीख बैठबी से लेलियै। नहि सौ छौ। साल के माय के नहि बनबऽ पड़तै, हमही बना देबै। हे गोवर्धन अंगुरी पूजा। केना केना। एके एकरो के दही ने बनल माय यै। यै, एक इंची छोट भए गेलै, एक इंची एकरा नमहर ना करू। सब अंगुरी रहै छौ ने हाथ में सब रह। ए, हाँ। तै ना। चारि। पाँच टा केन के बनल पेट में और देन मागे कनी मोटगर बना ने। मोटगर दियौ ने माय यै, भैंस के पेट, भैंस बनबै, ए, ए तऽ भगवान। कहियो ने सुधरत भेलै ने या? ले टांग बना त तू टांग कथी बना से? टांग बना। हमरा पैरालिस्ट नहि अरे मारल छै, बना हम तो, टांग बनेबै कहै छी। टांग बना ना तू टांग बना ना बड़ तनी त चपर चपर तू करै छी। ओते बनाइए देलक तऽ बना दियौ ने टांगे टा बनेने कते टाइम लगत। ए, पाँच टा उंगली मैया दैए देलक। हम अभी सीखै छै, पौरका साल से बनेबै उर्रा उर्री। सीखना छी उर्रा उर्री ने तोरी अगरा लाल उड़हर में जाऊ ई ये बिना उड़हर ये में बौआ ये कर बात बदमाशियो। उर्रा उर्री। उर्रा उर्री। उर्रा ए, उर्री। कोन खानदान से छ कुछो न बुझै छी। ब्राह्मण खानदान से छी हम। ए ब्राह्मण के नाम पथी नहीं कह। बराबर। रावण कहलकै बराभन नहि कहलकै सब ऊँचे सुनै छियै ना। तते बाजै छै ई सब सब एना तीन, बजै छै चारि, कि पाँच। उर्रा उर्री। माय ये आब एना के टांग देथिन। आब एना कहिया देखी नाक मुँह दिया पर। रे जनरेटर। हाँ गो। अरे जोन आई एक पाँच झटुआ काटि कऽ लाग ना हरियर कारे भैंस के देबही ने खाय लए कर्मी लत्ती लावली राइट ना भूल जाइ छी तू। दे ई तऽ हम घर में बैठल छलियै तखन से। लावली। हल्ला तऽ कहै छै कतऽ रहियै? ए, कनि उठ की एहिमे सब गहूम लावली? चाउर दही अनका कर्मी के लत्ती कहै छी। हाँ। माय से छै। बुझला भऽ हैया गेल। हैया सब है। हरियर का झटुआ काटली। काटि कऽ तब लाइन में देना छै खाइ छै। हाँ भैंस हमरा खो तऽ एकदम। फूल ई ना देखियौ ककरो न सकत हेतै भैंस के ककरो आइ भैंस तऽ के न। पेटो देखै छौ पजरा से ऊपर छै। ए हे रे तऽ अगरबत्ती ए जाउ ने अगरबत्ती दीपा लाउ कथी लए मुरुद जोका बैठल मुखरा छै ओ मुखरा छै ओहिना बैठल रहत मुखरा। मुखरा चाँद के टुकड़ा। हमरा काम करबे तोरा आरके बात बना हुरा हुरी के हुरा हुरी के की कहै छै? माय गे तू अपने बड़ी छी अथी गे लबरी काम करे में छम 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 करे छी आ दुनू का है छौ गोसो का क्या सेहलनी आ कोहलनी के राखने छी ओना से उ ताके छौ। नहि रहल जाइ छै बुढ़िया के गो। आब मने ये जाके सुति रही जल्दी जल्दी करू ने माय यै। करू ने माय यै देह सए गेलै बैठल बैठल। तऽ लूर छेबे ने गेलो भुसकुली ई सब के। माय गे हमरा राम खेलन भैया जगह बहुरिया जना रहतियो न। हाँ। एना कर जो मारते मारते अखनी हम दूर जाओ ना जा। देखै छी गो। मारते मारते कहाँ दुना। देखै छी गो। के पसरिए दे। देखै छी अच्छा, गे? एकोटा के लूर छौ एकोटा के। बियाहे न कर दै छै कनि देखती हमर घरवाली के ए, एना कर। नौकरनी लग एबै की नौकरनी काम वाली बाय। देन राम खेलन भैया तोर के पेतवाल चलबै छौ। आ ई ई कथी छै- छी? ई ई ई छै उखड़ किया? समाठ। किया? किया नहि तोहर पिया। पिया। हे हैया है पिया। ये ना सुन ना। उखड़ समाठ छियै बनै छै गोबर धन पूजा में। तऽ पकड़ू तऽ ओकरा कुटू तऽ अभी नहि कुटल चल तऽ हम देखा दै छी उखड़ समाट छियै तऽ। ई अखनी ओहिना देवता छै बनेली तऽ कुटबै। बीज होइ छै बीज। अगे तू पागल भए गेल कथी दोसर के बात में लगे तू। मन के छोड़ि दी। नीचे जाता ई जाता। रे जरनेटरा अगे हमरा नहि मन के बुझतौ छोड़ि दी। उ सब नहि बुझतौ। पाउती। ऐ सोखारी छै या, सोखारी। सोखारी। सखारी। ई छै जाता। जाता। ई छै उखड़ समाट। ई आब छै हम जाइ मूर्ति छी। गोवर्धन बाबा छै ई। गलत बात ई चुरिन छियै। तोरे लागि जेतौ। माय गे माय, गे कहीं ना अथी लाउ, दीप दिया, दिया दीप अगरबत्ती। अगरबत्ती लाबि के देतै। लाबू दिया अगरबत्ती। बजा सकै छै कोतै बजा बहुरिया छै बजा सकै छै कोतै। ले अखनी नहि लाना साँझ खिना तऽ ये सिनूर दियौ सिनूर। सिनूर नहि दै छै गोबर मे के। देखै छी कते बुढ़िया के बजबै छै देखै छी। रोटी दे के खा जाइए। अगरबत्ती दिया। तऽ दूध धान दै ने गे। दै छै रे अखनी साँझ बाती। ए हम जाइ छी माय हमरा नींद लागि गेल। जा, आ तू देखी ने बनेलियै हेतौ ने आब बने। ये सुनथिन ना। आ ने ई सुनती ने की बात उड़िया। ई मरि जेतै ना। हे देखी, गाय ओते माल नहि देतै दही से गे। सब बेच लेबै। एहिमे दै छै। खा खा कोढ़ी मोटा गेल छौ ने दूध आ दही आ छाली तऽ ये। के बेच वही लेली। मोटा तब हम कहै छी बच्चा बाबू, कथी में बात होइ जे ले छै। वही सकी। मोटा गेल छै। हमरा अपना अंगना घर में चारि घर जन्मा के राखि बात देलक जे ले तोरा सब सकी। पाछू के हमरो आरके बियाह भेल। हम लए बड़ के आबै नीक छी। छौ। बात तऽ जे ले सकी सबटा बाक। नहि छौ ने घर में ताहि दुआरे उठ पानि छी तोरो को की कहब? हाँ हे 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 लवर सटका जिये पकड़ के तानि लेब बेसी दबा देलिए ये ओतबी रहै छौ काज काज करा बलारी फलहार हे गे दिया साँझ में दिहे गे अखन 12 बजे एकरा हम देखो छी तोर पूजा छी नी कोन पूजा छै ना अगरबत्ती बरते ना दिया बरते त ले कोन पूजा छी अरे ले मिर्गी लागि गेलै। माय गे मिर्गी उठै छौ गे हरा शंकरी मिर्गी पकड़ ने भरि पास में मिर्गी लगलो गो। भरि पाँच के खजले चप्पल सुखाऊ तोरा चप्पल अरे सुखा दिमाग तोर खराब ना छौ। बाजऽ दै छी लोढ़ी सिलोट भए गेला मोटा कऽ भैंस मोट भए गेला एक दिन में तऽ जेसीबी से उठबऽ पड़तै एकरो यौ। नहीं ई पूजा छै सुनी ध्यान से हे तो सुन एकरा 12 बजे पानि से नमिया दिए साँझ पड़ते गोसाई डूमते घर अंगना में साँझ देबी ना तो एकरो साँझ देखा दिया काल्हि भोरे किरिन भीतरे पानि में ला जाकर भसा दिए। माय ये बढ़िया से माय तो हाँ। मतलब आइ भरि दिन इहे में वेस्ट हाँ। हमरा आबू तऽ नहीं हाथ हम जाइ छी छी तऽ छोटकी के करे कहियौ। नी जाओ भैया कहियो पंखा बाप लगा दादा दे भैंस- पंखा तर में सुतल कहियो बाप दादा बौआ, भैंस माल रहबे आ ना लगा न झटुआ कथी ये कथी कहियो देखने ना छला झट्टा जो ना घंटो लगै छै काम छै हाँ ई तऽ और गछपिया ना सुनबे न बकनार भए गेलै साफ नहीं देखने रहियै भौजी ई सब हमहूँ नहीं देखने रहियै देखे खातिर बैठल छलियै ले जा ले के आओ जा देखे खातिर बचाल चले तऽ बनाइए लेला तो केहन देखे वाला छोड़ा माइये हाँ जाओ आप सुतै ले कनी देर रेस्ट कर लेती थाकि गेली खेना या सुतने बनेलिए हमे केलिए हमे थाकि गेली तू देखते देखते कहते लाजू मरिया लासा ढीठू मरिया ढीठ गरे वाले हम कहैत रहियै एते फकरा चकरा बीच में तऽ चलि गेलै जो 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 सीधा अगरबत्ती और साँझ बखत दिए अखनी नहीं जो रे देखी है ना। पूछो भी रे जी जो पकड़ के रे, तो तू काट भैंस लेली मोट गुप्ता सब के। गे। जो जो गदगदा के खसि पड़िया ए बाप जनम तऽ कहियो नहि देखने रहे नहि केना अरे रहे तो सको सिरक के दम ओने आबै छै गे तते भारी भए गेल छै ने ई जे कहियो चौकी के पलंग के पौआ नहि टूटि जाय अनचोके में फान नहि नहि रे राम खेलना भए गेलो माय गे तते ने झौल केलकै कुछो नहि ने बिसरल या सब दिना अपने करबी में आबै से दू दू टा पुतोह से बैठेलियै दुनू देखलक ओ जाबऽ तू रहबी ताबऽ नहि करब। पंजरा लग बैठेलियै कहलियै देखी केना केना करै छै मुँह देबै तऽ करिहऽ। अच्छा फेर होइ गेल हे देखी हमर सब चीज हरा देतै देखली देखली सॉरी my कहली कि पंखा सॉरी ना I am very very sorry very very sorry my पंखा में दीदी सुति रहले कह दू ने कनी हटेला गई ला चल पैंचते पैंचते दे गरम भए गेल। या दे दे कर दे। सकैया कतौ करै लए बैठै छियै पर कोनो काम नहि ढंग से होइ छै रह देखै छियै इहो छोड़ा गेलै झटा लाबै लए की जते करै रहे कपार पर हमरा ई भैंस मोट बेलूरी सब सेटा हमरे कपार में आयल दुख देला एकटा पर पाबनि के कोनो लुरि घरुआर कोनो चीज सिखने ने छै बुझने ने छै आ करऽ लगै छै तऽ आब एक कान लए हल्ला उठबै लए छू तऽ आओर खाक से हमरे अंगना में एली गई हमरे अंगना में एली हँ।